हमर नाम देवेंद्र कुमार चौधरी भेल। हम समाजसेवी लोक छी। हमरा सब चाहै छै जे समाजमे सुधार होइ। एते आदमी गार्जियन छै जे हमहूँ चाहै छियै जे अपना सबमे आपसमे जे बातचीत करै छै ताकि समाजमे विकास होइ। लड़का सब आइ काल्हि जे मोबाइल पर दुनिया पर और अश्लील गाना पर ज्यादा सबसे बेसी ध्यान देने। बेकार भेल जाइया। हाँ, बेकार भेल बेकार जाइया। भेल जाइया, कोनो की होता? कल्चर नहि, नहि सही रहै। बात छै। नहि, बेकार नहि भेल जाइ बेकार छै। भेल जाइ अखन छै। अहाँके नशा के प्रति सेहो चलि गेलै। बहुत बहुत बहुत। लेकिन एकटा चीज हमरा सबके देखलियै ये, जेना डुमरी चौधरी टोला में एकटा विनोद चौधरी है, ओ एकटा चीज जे मिथिला देशी जिम खोलि कऽ आ ओ जे छै लड़का अपन जे मैराथन दौड़ जे करै छै, ओहि चीज के यदि हमसब अनुकरण करी तऽ ओहिसँ की सुधार हेतै? बहुत सुधार हेतै। नहि, बहुत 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 सुधार। हाँ, जेना हमहूँ कहियो काल आबै छी मॉर्निंग वॉक में, हमहूँ एक्सरसाइज से जुड़ल छी। जी जी हमहूँ जी, बहुत जी, अच्छा छी। ई बहुत हमरो बढ़िआँ। शुगर प्रेशर है, हम कोनो दवाई नहि खाइ कोनो छी, दवाई नहि खाइ छी, लेकिन मॉर्निंग वॉक करै छी, एक्सरसाइज से जुड़ल छी, तऽ हम स्वस्थ छी। हाँ, हम हमर 70 हाँ। साल उम्र भऽ गेलै, हाँ, हाँ, देख लिअ, हाँ, फिट छी हम। हाँ, सही स्ट्रोक बात, सही बात, स्ट्रोक भेल सही छलै हमरा। हम्म, हम्म। हमरा तऽ जेना स्ट्रोक अपने कृष्ण बाबू कहलखिन हेँ जे कनि हमरो शुगर बढ़ि गेलै, तऽ रोज अबै छथि मॉर्निंग, बबनगरी से अबै छथिन एतऽ, अहाँ कपिलेश्वर से अबै छी, किएक जे हम कनि एक्सरसाइज करी, दवाइ कम खाइ। हँ, अखनी जे केमिकल वाला सब जे चलि गेलैए, तेल वगैरह वगैरह, ओ सब कम खाइ ताकि शरीर स्वस्थ रहए। हँ, आओर जे हमरा सबके एहिठमन जे कल्चर छै, मिथिलांचल के जे कल्चर छै, तकर जे प्रचार पूरे करियै। हिंदुस्तान में अखनो नरेंद्र मोदी कहै छै सर, हाँ, हाँ। नरेंद्र मोदी नीतीश कुमार कहै छै जे मिथिला अंचल का जब तक विकास नहीं होगा तब तक देश का विकास नहीं होगा। किया कहै छै? जे ताकि मिथिलांचल के लोग सरल स्वभाव के लोग छै, एहिठाम शांति व्यवस्था छै, कोनो दंगा नहि छै, दुनिया नहि छै, दारी नहि छै। की जिम के मास्टर छथिन विनोद चौधरी, से तऽ बहुत चाहै छथिन जे एतुका लड़का लोग के एहिमे जोड़ी हम जोड़ी हम जोड़ी हम हाँ, जोड़ा हाँ, चाहै हाँ, छथिन। हाँ, हाँ, लेकिन हाँ। एतुका लड़का लोग ओते उत्सुक नहि भऽ रहल छै, नहि भऽ ताहि रहल दुआरे छै। हमरा सबके ई प्रोग्राम करऽ पड़ैया जे हाँ, एहिमे जुड़ैत हाँ, अपन शरीर के स्वास्थ्य के पढ़ाई लिखाई पर ध्यान दैत आगे बढ़े के कोशिश करे, जे हाँ, बीमारी नहीं हमरा पछाड़े, बीमारी नहीं हाँ। पछाड़ा, शरीर स्वस्थ शरीर रहे, स्वस्थ रहे। भारत रहे। जुड़े। एक्सरसाइज जिम जिमो खोलने छथिन। हाँ, हाँ, जिमो मिथिला खोलने देशी छथिन, जिम बहुत छथिन मशीन खोलने। छनि हाँ, हिनका ओहिठाम जे ओहिजग। छै ने मिथिला हाँ, देशी आ जिम बहुत अभिज्ञता पटनो में खोलने छलथि हाँ, जिम, हाँ, हाँ, हाँ। पटनो में मास्टर छलथि हे, लेकिन लॉकडाउन में ओ बिछड़ि गेलै तऽ ओतऽ से कुछ कुछ कारण से ओतऽ से हुनका आबऽ पड़लनि। जी जी जी। ई सब ई सब से तऽ ई सब से जी, जुड़ल तऽ कृष्ण विकास बाबू नहि, है। नहि, एकदम नहि। सही बात छै कि बढ़िआँ आ- बात है। आ हम कहै छी गार्जियन सब छी अहाँ, एक बेर एहि लड़का सब लए ई बात हेबाक चाही जे नहि, एहि नहि। बात के लड़का सब फॉलो करी, मोबाइल सोशल मीडिया देखनाइ छोड़े, हाँ, हाँ। हाँ, नशा पानी छोड़े। हाँ, नशा पानी छोड़े, हाँ। ताकि समाज में अहाँ सुधरबै तऽ अहाँके देख कऽ ओहो लड़का सुधरतै, एकटा समाज में वातावरण बनतै, अच्छा मैसेज जेतै और मिथिलांचल के नाम देश के पटल पर रहतै। इएह बात कहि कऽ जे हमसब एहि बात के कल्चर आइ बंद करै हाँ, छी हाँ, हाँ। आ फेर हमसब जे पुनः जे छै एकटा बात दिअ, हाँ, देख लियौ, उदाहरण तऽ हमही छी। 2013 में हमर शुगर पकड़ायल रहै प्रथम बेर 510। हाँ, हाँ। एक साल दवाई खेलिए 15 तक, 14 के प्लस में दवाई खेलिए, हाँ, 15 से कोई दवाई नहीं खाई छियै हम। सही बात, ए, सही। लोग कहे एक बेर स्ट्रोक भऽ जाइ है तऽ और 5 साल के बाद में फेर स्ट्रोक होइ है। अब तऽ 2025 चलि रहल है, हमरा कोनो स्ट्रोक नहि, हम नहि। स्वस्थ छी, कोनो दवाई नहि खा रहल छी। खाली माने एक्सरसाइज। एक्सरसाइज एक्सरसाइज, केला। मॉर्निंग वॉक और एक्सरसाइज, वाह वाह। कुछ एक्सरसाइज है जे आदमी के लगा के राखे के चाही, ओहिसे प्रेशर बहुत काज कर रहल है आ शुगर तऽ डाउन हेबे करे है। हम सब लड़का से कहब ई जे गार्जियन कहलखिन हेँ एहि बात के अनुकरण करियौ आ सिखियौ जे सर जे कहलखिन हेँ से बहुत नीक चीज और वाइटल चीज कहलखिन हेँ। उदाहरण तऽ हम की सामने में कृष्ण ठाढ़ बाबू? छी। ई चीज करक चाही आ नहि केलासँ की होइ छै तऽ हमरा सब अस्वस्थ रहै छी, कोनो वातावरण नहि, किछु नहि। हाँ, हमसब सोशल मीडिया पर भरि भरि दिन अश्लील गाना देखै छी, मोबाइल देखै छी, पर लोक रोक लागक चाही। धन्यवाद। फेर काल्हि हमसब पुनः सबसे पहिने विचार समय करब। के वैल्यू दियौ आ समय के दुरुपयोग नहि करियौ, अपना समय नहि, के नहि, टाइम सही बात, बना के सही काम बात। में लगबियौ।